शस्त्र सार शिरोमणि शीर सह शीरी शिव सह शक्ति शीर स शीश स्वच्छंद सह स्वतंत्रता के आदि पुजारी सगर संसार सर्वव्यापी मैथिल और मैथिलानी अपने तमाम अबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन और हे सर्वज्ञ सर्वज्ञानी 15 अगस्त 2019 में अपने के एक द्वंद्व विडंबना के खंडित कै स्पष्ट क देलक जे मैथिल संस्था आ मैथिल के दशा आ दिशा निर्धारक अपने के कतेक शुभचिंतक छथि। आउ आई एक एमआरआई यानी मैथिलक रियल इमेज जांच के रिपोर्ट अपने के समक्ष प्रस्तुत अछि। छीन के लेबो एहि जग सँ तोरा छर अठन्नी देबो गे दरभंगा देबो तोरा मधुबनी देबो तोरा दरभंगा देबो तोरा मधुबनी देबो छीन के लेबो छीन के लेबो एहि जग सँ तोरा छर अठन्नी देबो गे दरभंगा देबो तोरा मधुबनी देबो दरभंगा देबो तोरे मधुबनी देबो। और पूरा टीम के हमर शुभकामना है कि ई अटल मिथिला सम्मान आइ तेसर बेर छी और भगवान चाहलकै और अहाँ सबके आशीर्वाद रहते तऽ ई युगो युगो तक रहते। हर क्षेत्र के लोग के जे हर क्षेत्र में जे बढ़िया बढ़िया काज कऽ रहल छै ओकरा ई सम्मान भेटै छै, ई एकटा गर्व के बात छै, खुशी के बात छै। चली गई। कने हंसियों में सजनी गुलाब कहिए, कने हंसियों में सजनी गुलाब कहिए, फूल झर झर फूल झर झर आहाँ से हर श्रृंगार कहिए, कने हंसियों में सजनी गुलाब कहिए, कने हंसियों में सजनी गुलाब कहिए, फूल झर झर फूल झर झर आहाँ सो हर श्रृंगार कहिए, कने हंसियों में सजनी गुलाब कहिए, कने हंसियों में सजनी गुलाब कहिए। एना डरबै तऽ प्रेम कोना करबै, एना डरबै तऽ प्रेम कोना करबै, अहाँ बिन हम जिंदगी कोना कटबै, अहाँ बिन हम जिंदगी कोना कटबै, हमरा अहाँ बिन जिंदगी अधार लगैए, हमरा अहाँ बिन जिंदगी अधार लगैए, फूल झर झर फूल झर झर अहाँ सो हर श्रृंगार करैए, कनी हंसियों में सजनी गुलाब कहैए, कनी हंसियों में सजनी गुलाब कहैए, कनी हंसियों में सजनी गुलाब कहैए। प्रस्तुत एम आर ओहि मैथिल गण के अछि जे बिहार के आगामी विधानसभा चुनाव में अपना संग समस्त मिथिला के भाजपा मय बनाबऽ चाहै छथि आ जनता के प्रलोभन दै छथि। एहि उद्देश्यक संज्ञा छल अटल सम्मान। स्थान नई दिल्ली, मोहरा उदित नारायण। शुभे शुभे। मिथिला में महापुरुष तो भेला नहीं, तैं नाम पड़ल अटल सम्मान। तऽ प्रश्न उठल जे की एहि सम्मान सँ कांग्रेसी, आरजेडी, कम्युनिस्ट आदि के जे मैथिल छथि हुनका सम्मान कयल गेल? उत्तर अपने देब। मिथिला में कोनो स्थान छलै नहि, तैं दिल्ली में आयोजित भेल। ओहो ओतऽ जतय अनुसूचित जाति, गरीब, मजदूर 5 स्टार होटल में हुलकियो तक नहि मारि सकय। किएक? उत्तर अपने के पास अछि। आब सेलिब्रिटियो वादा करै छथि तऽ ओ जाहि फील्ड में छथि ओहि फील्ड में दरभंगा के संगीत, दरभंगा घराना कतऽ बिला गेल? कएटा संगीत महाविद्यालय अछि मिथिला में? कोन चैनल मैथिल गायक और गायिका के निःशुल्क प्रमोट करैत अछि? उत्तर उदित नारायण देता। एहि एमआरआई सँ निष्कर्ष निकलल जे मिथिला के विकास में सरकार नहि अपितु चंद मैथिल बाधक छथि। मुदा एमआर के रिपोर्ट पर मिथिला के चिकित्सक के टिप्पणी अछि जे मिथिलाक आणविक शक्ति एतेक मजबूत अछि जे अपने सदैव आशान्वित आशावादी बनल रही। जेना स्वतंत्रता अंग्रेज देलक, कारक चाहे जे हो, गणतंत्र कांग्रेस देलक, कारण चाहे जे हो, मैथिलक नाश जगन्नाथ केलक, व्यवस्था चाहे जे हो, मनुख रहित मिथिला लालू क देलक, प्रतिशोध चाहे जे हो, मिथिला के भोजपुर नीतीश बनेलक, शत्रुता चाहे जे हो, प्रवासों में बांट बखवाड़ा ब्राह्मण केलक, लक्ष्य चाहे जे हो, दो ध्रुव के आइ धरि के एक केलक, विज्ञान चाहे जे हो, अखंड भारत जनसंघ देलक, अपयश चाहे जे हो, कोरी खंड मिथिला के मैथिल केलक, लोलुपता चाहे जे हो, कोनो कोख मैथिलानिक मोदी संग लाल प्रकट हो, आयत ओ कांद हर लय जनकक, डाँड़ तरुवारि बरु जानकीक हो, देखत मृत पड़ल मिथिलाक मंडनक, गरजत चाहे राग कोकिलक हो, पुनि मिथिला बनत बहुरिया, हमहूँ कहब स्वतंत्रता दिवस की जय हो, स्वतंत्रता दिवस की जय हो। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपनेके ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot wordpress dot com.